बाजो बाजो, की बात है? हमरा पढ़े के है। पढ़े के है? हाँ। अरे पगला गई है तुम, है? यहाँ बच्चे का ट्यूशन हम पढ़ा रहे हैं, बच्चे के मम्मी को नहीं पढ़ा रहे हैं। देखियौ ने चाचा, पढ़बै ने। हाँ। तऽ हमहूँ पढ़ि लिख कऽ मास्टर जे बनबै तऽ हमहूँ अपना दियादनी के जरबै उ। दियादनी के जरबै? हाँ चाचा। मतलब बुझे नहीं हम तुम्हारी बात। अब नहीं बुझलियै? ना। अगना में जे उ रहै छै, पेड़ ओड़ के तैयारी हो गेल, बैग टांगि लेलक आ लहलह कऽ के निकलै छै, से हमरे अगना में पान खा के थूक फेंक दैया। ओ दियादिनी आपको मास्टरनिया है? हाँ, मास्टर है। तो आप क्या चाहती हैं कि हम भी मास्टर बने? हमहूँ चाहै छी पढ़ि लिख कऽ हमरो एते टा के डिग्री मिले, ओकरा इतना टा के मिले तऽ हम एते टा के लेबै। हमहूँ पढ़ अथी कऽ के पढ़ल लिखल रहबै तऽ हमरो नौकरी होत, हमरो पैसा कौड़ी होत। अरे तब तो ना मुँह ना पढ़ाई देखऽ लिखाई जरा। धिये पुते से आदत लगाता है ना पढ़ने लिखने का। अब तो आप जो है आप ससुराल बसने लगी, से के साथ आप रहते हैं तो पैसे के पढ़ाई लिखाई कीजिएगा, कैसे कीजिएगा आप? हमरा केनाहितो कऽ के अहाँ पढ़ा दी। पढ़िएगा? हाँ। अच्छा ठीक है, हमको तो पैसा से मतलब है, कोई बात नहीं है, कोई बात नहीं है। बैठिए बैठिए, जैसे विद्यार्थी बैठा हुआ है वैसे ही आप बैठिए, है ना? अरे यहाँ पदरा में बैठिए। ए, लड़की उधर जा, उधर जा। केना करै छै सर? पहले आपको जो है पढ़ाई लिखाई शुरू होगा औ से। जी बुझे? सर। है ना? हाँ। क्योंकि आप जो है पढ़ाई शुरू कर रहे हैं। ठीक है। पढ़िए, आ, आ, आ,